भौजी, भौजी रुकू ना। भौजी, तोरा पुतहु के अंदर चुड़ैल के वासना छौ, आ उ चुड़ैल के जेना जेना कहबै तेना तेना उ करतै, हमरा इशारा पर उ नचतै। समय समय अहाँके बेटी आयल घर पर। अरे कहाँ एलै हमर दाइ, कहाँ एलै? अरे नहीं हमर बेटी एलै, नहीं अहाँके दाइ एल, नहीं जानि कहाँ गेलै, नहीं गेलै, कोनो पता नहीं चलि रहल छै। हम पूरा खोजि के एलियै, कतौ था पता नहीं लगलै दुनू दाइ के। अखन तऽ सिर्फ तमाशा शुरू भेलैया, पूरा खेल अखन बाकी छै। कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, आ हमर समधि छै कटहर के दीवाना। हो कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, आ हमर समधि छै कटहर के दीवाना। बेटी दामाद खेतै देख कऽ खुश भऽ जेतै, बेटी दामाद खेतै देख कऽ खुश भऽ जेतै। देख पड़ोसी सब हाय हाय हाय, देख पड़ोसी सब मारतै फेरो ताना। ओ कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, जा रहल छी समधियाना, कटहर लऽ कऽ जाइ छी। समधिके कटहर बड़ पसन्द, किया तऽ कटहरमे दाँत फोनके कोनो जरूरी नहि पड़ै छै। आँय सोझे कटहरके कुआ निकालू आ गुब सीन खा जाउ, ओहिमे तऽ चिबाबैके जरूरी नहि। आ ठकुआ पूरी कहलियै हम लऽ जइयै बेटी गाँव, लेकिन कहलियै समधिके तऽ टूटतै नहि ठकुआ टिरकिया पुरिकिया सब, ताहि दुआरे सोचलियै कटहरे लऽ कऽ जाइ छी, लऽ कऽ जाइ छी। हमर बेटियो दामाद खायत, समैदो खायत, आ अपन अगल बगलमे बेनो तिहार दऽ देतै हमर बेटी, किएकि नया नया बियाह भेलै हमरा बेटीके, मन दिल नहि लागैत रहै हइ, ताहि दुआरे हम जाइ छियै। कनि जाइत आबैत करबै तऽ हमरा बेटीके मनो लागल रहतै। आउ, जहिया से विवाह शादी कऽ कऽ अपने एलहुँ हन तहिया से घरेमे बैसल रहै छी। रे बाहरमे आयब तब ने हवा बसात लागत। आँय बुझियौ मन नहि अहाँके उलबुला है अन्दरमे। बाहर कोना कहिया जखने बाहर आबै छियै तऽ गाँव घरके लोक देखा आबि जाइ छथिन, तऽ फेर हमरा घूँघट कऽ कऽ अन्दर जाय पड़ैए। रे ताहि आब दुआरे साँझ कहलियै पड़ि, आब साँझ पड़ि गेलै, आब कोइ नहि आयत अङ्गनामे, आब आरामसँ बैठ सकै छी। आर दुनू दाइ नहि देखाइ छथिन, दुनू दाइ कहाँ दाइ? गेलखिन? हाँ दाइ तऽ गेलै हन कहाँके बेन बाँटै लए गाँवमे। ओहो। कहलियो दीदी की एमरी जब भैया के बियाह में एलियो त बहन बाटे के बहाने पूरा गांव में दे दिया के घरे घुमियो लेली। ठीके कहै आन बेर जब अबै छलियै या त घरे से लिया घरे से चलि गेली, हाँ। ककरो से भेटो मुलाकात नहि। आ अपन भैया के जे शादी भेल हँ तऽ हाँ। कते मोन लागै छलै। बाप रे बाप रे बाप। बाप, ऐसन दिन सब दिन आबै तऽ कते नीक लगतै। बौआ छै रो। हाँ की बाबू? दाइ बेन बैठ के लो। बाबू कहाँ एल हन बेन बाँट के? कखनी गेलै बेन बाँटे से अखन तक घुमि कऽ नहि एलै हन। बाप रे बाप, कखन सही में गेलै अभी तक नहि लो। एला दाइ तू सब बेन बाँट कऽ? हाँ भैया एलियै। भौजी के बुझा सुन्दर लागै। कखनी गेली तू सब बेन बाँटे ला, एते लेट कतऽ लगलौ गे? आय हो भैया, हम सब बेन बाँटे ला गेल छलियै, गाँवो कनि घुमलियै हँ, एहन मौका बेर बेर आबै है। आँय तोरा शादी भेल तऽ हमसब कनि गाँव मोहल्ला घुमली तऽ कनि नीक लागल, आ घर में बैसल रहते तऽ नहि ने नीक लगते रह। आँय आ गाँव में गेले ना भैया हो त हाँ। चाची सब कहलके कनका चाय पी लेवे ला, एते दिन पहले दाई कनका चाय पी लू त तें जा। दुआरे भरि गाँव के चाय पिए लगला तू। आँय पूरा भऽ गेलै ने गाँव में बेन बटनाइ। सब भैया सब तर तऽ भऽ गेलो लेकिन ओ कुबरी बुढ़िया नहीं है तकरा नहीं देलकै बेन। खबरदार बहिन भने के जे ओकरा बेन नहीं देला ई जाय छला ओकरा घरे बन देबे ला हमियो कहते चल ओकरा घरे बन नहीं देबे की सबके दिहा तो दिहा बेन लेकिन कुबरी बुढ़िया के नहीं दिहा एक नंबर के हाका हाकी डाइन है गाछ वृक्ष हौकै है जकरा एक बेर नजर नजरिया दै है तो ओकरा बुढ़ी शोधि लै है का बाप रे बाप हाँ। हाँ। मगर बन तऽ नहीं देलियै या चोर लग छली तऽ अमरूद के गाछ नहीं हाँ ओता पर दांत में खड़का कर छली ओकरा से बचि के रही है हमरा बेटा के जब बियाह भेलै आ हमर पुतहु जे घरे एलै तऽ भरि गांव के लोग के हम खीर पूरी के बेन देलियै आँय आ ढोरबा के जब बियाह भेलै हन झूना लाल के बेटा के तऽ एको बेर ने हमरा अंगना में एलै खीर पूरी के बेन दै लए आँय हम भरि गांव के पूरा पद्मिनी केकरो बेटा के बियाह होय मूड़न होय छठियार होय तऽ जाइ छै गीत गाबै लए आ से एको बेर हमरा नहि आयल कहै लए कि हँ गे दादी अइहे तू हमरा अंगना गीत गाबै लए एको बेर नहि कहलक आँय ओ कथी बुझै है कथी बुझै है आँय सबसे ओ अथी भऽ गेलै हन जाइ छियै ओकरा घरे आ घर जाके तकर बाद हम उलहन देबै उलहन देबै हमरा कोनो पता पति नहि है हमरो पता पति के बियाह शादी होतै कोनो कुछ होतै तऽ ओकरो सबके नहि पुछबै आ ओकर जे दुनू बहिन है ढोरबा के चमचिकनी छौरी एकटा मोटकी एकटा भुटिया से अगने अगने जाके हाँ हाँ ही हाँ हाँ ही कऽ के सबके बियन बाँटलक हन आ हमरा धोचिया जे है बेटखौकी खीर पूरी नहि देलक हन आँय जे हमरा खीर पूरी खाय लए सिहनता लागल है शौख लागल है जे खैती खीर पूरी आँय आ से हमरा नहि देलक सोमा छियै समय दवांग नमस्ते नमस्ते नमस्कार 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 उतारू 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 लाओ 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 केतैया के दिया भौजी के बाबू है केतैया के बड़का कटहर ले कहले गई बाबूजी अहाँ निके रहू माथा पर कटहर या तू पकड़ने के पहले बाप रे कते भारी कटहर सम्हरै नहि छौ तोरा सबके बुझिए दाइ अहाँ सबके सबरै नहि या नहीं बाबूजी बड़ा भारी बुझियौ हम अपना गाँव से लऽ एलहुँ हँ समझ के समझ गेली अकरा सम्हरबे ने करले बुझि समझ नमस्कार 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 बाबूजी बैठू पानी लेथिन बाबू बाबू बाबूजी लेथिन लेथिन पानी लेथिन बाबू गोर लगे दाइ निके रह निके रह बाबूजी गोर लगै छी पाहुन निके रहू निके रहू। बाबूजी लेकिन जे बात छियै अहाँ कटहर बड़ा मस्त लेलियै ई कटहर तऽ हमसब खा के खत्म भऽ जेबै अरे ई अपने गाछ में छलै फड़ल तऽ कहलियै दाइ के पहुंचा दियै कटहर लगा ठीक है हाँ देखा देखा ना केते टा खा के कटहर छै एनी एनी नहीं यौ देखाइयो कहीं दाइ के। उठाई है बाप रे बाप कटहर कटहर है देखियो ना यो आ फड़ि गेल छलहुँ हम अपने तऽ अपने गाछी के है ना हाँ ई अपने गाछ में फड़ल छल एकेटा कटहर लेलियै दू चारि गो लऽ ले तोरा ई दू दिन बियाह के नहि भेल अहाँके बाबूजी सनेस पहुँचनाइ शुरू कऽ देलक देखियो हाँ भैया पता है हाँ। कहते हर रोटी रात में खेबे हाँ सब्जी नहीं बनेबे जे मन हो से खइहे मना करै छियौ का ए, जे बात एलै हन है, कथी लए? बाबूजी हिनकर बड़ नीक छथिन ये बहुते गाछी उछी कटहर के आम के लुच्ची के हिनकरा अच्छा घर द्वार पकड़ा गेलै हाँ। बुझी घर में थक समय समय हम देखे जे खुश भऽ गेली कटहर देख अरे यहाँ हे दुआरे तऽ दाइ, हम कटहर लऽ के कटहर एलियै हन रख, कटहर रख। किया कि यहाँ के दांत कोन है नहीं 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 अरे, अरे कोनो चीज आनि ओरिया के लिअ रख तऽ कोना दांत में, से कोना में। टूटे नहीं से तऽ नहिए टूटैया कोनो चीज नहि ताहि दुआरे कहलियै कि कटहर लऽ जेबै तऽ आसान रहतै समझ के खायमे गोब सिन कुआ के छोड़े तऽ खूब सिन खा जेतै तऽ तुरन्ते खा जेबै हाँ। गिलगिला जेबै एकदम चाय बना के दी तक भौजी हाँ चाय सब हेतै बादो में से हेतै तऽ हमरा बाबू के जे है ना टिकरी टूटे है ना पिरिकिया टूटे है आ ई कटहर के कुआ होय लरम खेथिन ताहि दुआरे तऽ हमर बाबू सोचि के लेलखिन हँ ना कटहर के कुआ रे झुना ललबा छै रे रे झुना ललबा समझ कोई आयल की रे झुना ललबा हाँ की के छथिन? आइ रे हम अपना बेटा के बियाह केलियौ तऽ सबके नौता देलियौ यहाँ तक कि बराती जाय ला सबके कहलियौ आ ई अपना बेटा के जे बियाह केला तऽ एक बेर हमरा पुछबो नहि केला रे खोजबो नहि केला रे आइ रे हम बड खराब आइ बड खराब हम पूरा गाँव में आ बियाह भऽ गेलै तकर बाद अहाँ कहै लए एलियै समझ नहि कहने छली की ना हम दोसर कोई के कहने ये। छली कहि दै लए अब नहि कहलकै तऽ हम ये दाइ ये तू तऽ एको बेरी एबो नहि करै छ हमरा अंगना घर में देखी देखी केना मुँह ऐठ के भगली आँय जे हम महकै छियै ए बुढ़िया आँय? कनि साइड भऽ कऽ रह ने आ सौंसे पहुँच जाइ छी बोहा पता कता देखब, साइड हो देखब, करे कता देखब। साइड हो करे ये रे आँय जखो तऽ मारि छै आ के बेर एतऽ चलि जाइ छी खाने बनबै छी अरे हम एते खराब भऽ गेलियै एते गो खराब भऽ गेलियै बात करे है अरे भरि घर हमर नाती पोता नाती नतनी सुंदर सुंदर हमर जमे हैं आ तब जाके कोई हटि के रहै ले गे मटकी अनियाना कतऽ कोना में नुकायल छै आँय भूलि गेला जब कनिकेटा छलै तऽ नाक से पोटा गिरै छलौ आ हम ही पोछि दै छलियौ आब जाके सिया भऽ गेलौ तऽ बाप रे गिरथाइन भऽ गेला तू नहि गे गिरथाइन भऽ गेला ए हे गे काकी अइले हे तऽ नीक शब्द निकाल आ कथी अनसन बजै छै अनसन हम किया बाजब बजा रहल छै एक बात बता एनिया एनिया ना गे हम नहि अबै तोरा देमे भरि टोला मोहल्ला में सबके तू बेन बांटले हन सबके खीर पूरी अग्ने जा जा के देले हन लेकिन हमरा तू किया नहीं देला गे हैं हमरा घरे किया नहीं देला हमरा अपने पानी लाबे जाय के है देखी देखी बाप रे भुटिया छड़ी के जे ऐठन है ऐठन केना से घर में ओकरा बास होइत होते से बना नहि दे जाय। हमरा बैठ जे केना छड़ी के से घर में बास हो जेतै कहलियो झूना लाल कहलियो कन तू अपना पुतोहु के देखा दीते कनिया के देखेला हम एलिए हन कन बुझली ओ कनिया के अखन देखेला। सुतल छै हम केना उठा दियै रे सुतल है तऽ उठाइ ने उठतै नहि कोनो नींद में थोड़ी होतै नहि नहि अखन नींद मे छै अखन नहि उठतै बुझियौ बियाह कऽ के एलै कहिया आ आइ जाकऽ अहाँ कनिया तऽ देखै लए हमरा एलहुँ। खोज पूछ करतै तब ने अहाँ के भेलखिन हम भेलहुँ हमरे बेटी के ने एहि घर में बियाह भेलै अच्छा अहाँ समझ भेलियै हाँ। हमरो तऽ अहाँ समझ समझे लगलियै समझी के हम छी बड़ा मजाक हुआ छी अहाँ। बड़ा मजाक हुआ छी समझी ये ऐ समधी ओकरा से बचि के रहो भक्कल दैन छै भक्कल दैन छै बचि के रहो बुझियौ यौ तखन से हमरा यो समधी समधी नी के अहाँ कतऽ छोड़ि के देखो कतऽ भागै छी देखू समधी देखू हमरा तो हे। बचा दिया बैसे ला हे नियाउ ना यौ ना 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 ना। देखी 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 देखू, बदर खसुआ समधियो के जेना बुझाय हम कहै छियै तेना लगै करबा झूना लड़कन देखा दे देखा अखन दे नहि, पुतहु अखन के। नहि, दोसर दिन देखे अखन नहि देखे के छै अथी नहीं देखबी नहीं, अखन नहि। जब तक देखबी ना तब तक हम जेबो नहीं अगना से ले ई की भेलै बुढ़िया बाप रे बा छमक ले छमक ले छम छिकनी कहीं के बैसै छै उ एते जब तक देखेबी ना तब तक हम जेबो नहीं तोरा अगना से। अखन हम केना देखा दियौ ई की करै छी एना ना चिड़चिड़ी पारै छी कथी पारै छी? माइको कुछो उठा नहि लेबै पारै छी। की बाप रे बाप देख हमरा से मुँह नहीं लगा बेसी बुझली ही आँय हमरा कनिया देखा दे हम चलि जेबो तोरा घर में हम भात रोटी नहीं लियो मांगे ला समय समय यौ जब कनिया देखै लए आयल है तऽ देखा दियौ देखा दियौ नहि तऽ ई तऽ सधि लेत सबके आँय? बात तऽ सहिए कहै छै आब नहि हो देखेबो तैयो मारल जाइ छी आ देखा दै छी तैयो मारल जाइ छी तऽ की करबै आब देखा दियौ एहिसँ बढ़िआँ देखा कहाँ छियै बजाउ दाइ सब की भेलो देखा। देखा दिया आ आ हे ओकरा लग से बचे के रहो एनिए रहो लग में लाई ना दूरे से देखाबै छ दूर से कथी देखबै हम गे देखी ना मुँह पर से देख अरे एकटा पर आ ना हाँ ओतऽ पर से बैठल बैठल देखा दै छियौ ले एने हो ये हटू ना समधी हे देख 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 कहे नहीं एना में डारो तोड़ि देत हमरा आँय? ओ मुँह पर से देख ना बुढ़िया एना का सुटिया चलल आबै छै गे एना तू सब के कथी गे हम लोक ने छियै गे हम लोक ने छियै मनुष्य ने छियै अब ना देखनाइ होइ छै कि दूर से देखल जाइ आता छै पर से दूर से देखबी तब ना देखेतो ये हमरा देखे दे लग से देखबै तब ना मुंह कान देखबै बुरा नहि लागत एगो बात कही अहाँके देखी जा समझी हो ने? जाके देखी कहू ना की कहै छी बंगा कनी नीचा उतर के देखियौ हे हे नीचा उतर के। हमरा देखे दिया बात करै छी हम देखा दै छियौ गै ए देख देखी देखी जा कते सुंदर है भौजी गोर लागली गोर लागली हो एहे जैसे गोर लागली गे नहि नीक से देखलियै आ गे नाक जेना बुझाइ पीचल है कनी जखन हटी ही ना गे हटी ना आ गे गला में के जे हार है कन सोना के है कन की सब कुछ सोने के देने सब सब कुछ चीज सोने गे काकी हे बुढ़िया देह सब चीज किया देखनाइ छुआइ छी? मुँह देखिया मुँह देखी देह ना। हाथ छुआइ छी रे हम कथी रे डाइन रे कथी ने? रे हम जोगिन रे की अथी करै एना छै? करै छ तू सब तोरा घर के लोग सब करे जाय जाय हो देह हाथ में ना छुई मुंह ना देखे के तोरा अरे तू तऽ बाज नहि आँय नाक घोकचबै छै भूल गेली कनिका टा छला तऽ हमरा जान पर हेक दै छला मुइत दै छला हम तोरा दे जा दै छलो मालिश कऽ दै छलियो। चलू भौजी चलू। हे रुको ना, देख दे ना बढ़िया से केना करे है, मोटकी के तऽ देखी और केना करे है दछिया मंगडा ई सब ये। हे पर बोले जो तू में गदगदा दियो से कह दे। बुढ़िया से नहीं गेलै है ठीके में। देख बाप रे बा, कते सुंदर है कन गधैया गधैया, कते सुंदर है। भगवान करे कि हमर उमर एकरा लग जाए। हाथ से नहीं हंसती पसती। चलू। हमरा हो जाए। सुंदर है कन गधैया उठा गधैया। ने उठा, ई नौटंकी बुढ़िया करे। हाथ हटा ना काकी, हाथ हटा ना। रे रुक ना, देख दे ना, हाथ हटा ने। हैं हाथ हटा ना करे छियै। बाप रे बा, भगवान जेना लगै कि एकरा फुर्सत से बने नहीं, फुर्सत से जेना बने नहीं करे। ठीक हब ल जो, तखनी से तू सब जे अथी करे छला ल जो। जाले तू देह में भिरली न तारे तू पीछा नहीं छोड़ली हमरा। कहे नहीं एकटा कनी एक नंबर के कन्या के देखे ला ले तैला सब केना केने छलै, केना केने छलै ई सब। हाँ, की करबै, की करबै समधिनी, आब जा सकै छी अहाँ। से तऽ जेबे करै छी, जायब नहि तऽ की करब, लेकिन अहूँ बड़ चिकन ओह। चिकन, अहूँ बड़ चिकन देखो, चिकन देखो। समधी बोंगा ए। के समधी। ए देखा, ए देखा करैया, हाथो ठीक है। के तोड़ि देतै हाथो। झुनालाल चलै छियौ, चलै छियौ। केहन भऽ गेलहुँ समधिनी अहाँ? आँय, एना कहूँ धक्का मारलकै। धछिया कहीं के आँय, ई कथी बुझलकै हमरा, कथी बुझलकै? कनिया के तू नहीं देखे देबही, नहीं देखे देबही। देखी आब, देखी आब, तेहन के एकरा पेश देलियो हन, तेहन के पेश देलियो हन कि रन भन तू सब भटकबे, रन बन भटकबे। हाँ कह दीदी, कह दीदी या भौजी के हो गे, ई भौजी जंगल में किया भटक रहल छै? गेरोने बने किया भौजी भटक गई? हाँ भौजी, भौजी रुकू ना, एमर की आइए भौजी, भौजी रुकू ना, सब घर पर परेशान भए रहल छी, अहाँ किया एनी बौआ रहल छी? रुकू ना भौजी। भौजी, भौजी, अरे जंगल में बुलना ठीक बात नहीं छै। नया नवेली दुल्हन होके एहि जंगल में जे बुआ रहल छियै, ई सब बात गलत छै भौजी। भौजी, भौजी रुक जा। भौजी, भौजी रुक किया नहीं रहल छै? भौजी रुकू ना, बात मानू भौजी, जंगल में नहीं जाओ, रुक जा भौजी, हमर बात मान लिया भौजी। गे छोटकी, हाँ। हमरा तऽ बुझ पड़ै है कि भौजी के जानते कोई किछ कहि देलखिन हँ, ताहि दुआरे भौजी रुसल रुसल जा भौजी रहल बात छथिन। मानू। भौजी रुकू ना भौजी। भौजी, भौजी, ये भौजी कहलो कि घर में जे कुछ कहलक है कोई आदमी तऽ हमरा कहू, हम ओकरा सबके समझेबै और अहाँ के हम घर में लऽ के चलब। चलू ने जल्दी। हाँ भौजी बात मानू, नया नौतार कन्या वन में नहीं रहे, ठीक बात नहीं है भौजी। भौजी, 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 भौजी हमरा छोड़ दिया, हमरा नहीं मारे के, नहीं हमरा छोड़ दो भौजी, हमरा नहीं मारू, भौजी, भौजी तो नहीं ना मेरी दुल्हन चले, ओकरा अचानक की की भ गेले, चुड़ैल बन गेले। बाप रे, हमर दीदी, दीदी के साथ की भेल होते? कहीं हमरा दीदी के मार तो नहीं देले होते? हम तो उधर से भाग गेलिए, ये तो हमरे मार दे, हम होते पर नुका जाइ छी, ये पर नुका जाइ छी। समझ समझ, अहाँके बेटी आयल घर पर? अरे कहाँ एलै हमर दाइ, कहाँ एलै? अरे नहि नहि हमर एलै। बेटी एलै नहि, अहाँके दाइ एल नहि, जन कहाँ गेलै नहि गेलै, कोनो पता नहि चलि रहल छै। अहाँ गेल छलियै खोजै लए, की पता चलल? हमहूँ पूरा छान मारलियै, कतहु पता नहि हमरा लागल हय। हे भगवान, हमर बेटी आखिर घर से कहाँ चलि गेलै? बाबू, कहाँ चलि गेलै? बाबू, हम पूरा खोजि कऽ एलियै, कतहु था पता नहि लगलै दुनू दाइ के आ ने हमरा कनिया के। पाहुन, की बात बाजि रहल छी? अरे नहि हमर बेटीके पता चलि रहल यऽ, नहि अहाँके दुनू बहिनके पता चलि रहल यऽ, तऽ आखिर गेलै तऽ गेलै कहाँ? जेतै कतऽ, जेतै कतऽ, दैवा के करेज में गेलै, दैवा के करेज में। चूना ललवा ढोरवा, तोरा यगना हम गेल रहियो तऽ तू हमरा बहुते अपमान केने रहे। हैं, हम लोक नहीं छलियो जेते तू हमरा अपमान केले। है रे, एना तऽ दुश्मनो के ने बेइज्जती करे है, तेते तू हमरा बेइज्जती केने रहे। हैं, आ तोहर पुतहु, तोरा पुतहु पर बहुते ने गुमान छलो। तोरा पुतहु के अंदर चुड़ैल के वासना छौ, आ उ चुड़ैल के जेना जेना कहबै तेना तेना ओ करतै, हमरा इशारा पर उ नचतै। आब उ दुल्हन दुल्हन नहीं रहलै, आब दुल्हन बन गेलै चुड़ैल, दुल्हन बन गेलै चुड़ैल, दुल्हन बन गेलै चुड़ैल। अखन तऽ सिर्फ तमाशा शुरू भेलैया, पूरा खेल अखन बाकी छै।